कॉमर्शियल फिल्म छियै, ठीक छै। ई फिल्म जे छै नेपालके फिल्म जेना नेपाली फिल्म सब बनै छै, स्लो पेस में बनै छै, अलसी लागै छै देखैमे, बहुत कम्प्लेन से होइ छै। ई फिल्म पूरा नेपाली होइत पर भी पूरा साउथ पैटर्न पर छै। अहाँके 2 घंटा के फिल्म में कतौ बोरिंग नहि हैत, पूरा फास्ट पेस में जाइ छै। मारि धारि छै, कहानी छै, रोना धोना छै, गीत आबै छै, फिर मारि धारि छै, फिर सस्पेंस छै। देखबै तऽ अखनी की हेतै, अखनी की हेतै, 2 घंटा आगे बीत जायत, आगे पते न चलत। ताहि हिसाब के फिल्म बनेने छै, पूरा फास्ट। दोसर इंटरेस्टिंग फैक्ट कथी छै फिल्म के बारे में? ई फिल्म जे छै नेपाल के काठमांडू, रौतहट के चौपुर, चितवन सब में शूट भेल छै। ओकर साथ साथे इंडिया के कर्नाटका स्टेट में जाके 15 से 18 दिन शूटिंग भेल छै। बहुत बहुत बढ़िया लोकेशन में शूट भेल छै, जे कि नेपाली फिल्म में देखे अहाँके बहुत कम नजर आबै छै, ठीक छै। ओकर बाद जे अहाँ साइड में देख रहल छै, लंबा बाल छै। दोसर बात कथी छै, जे बीच में देख रहल छै सुनील थापा, आइ के डेट में स्वर्गीय सुनील थापा भऽ गेल छै। नहि, एक महीना अगाडि हुनका देहान्त भऽ गेलै। हमरा सबके लेल बहुत दुःख के क्षण छलै ओ, कियाकि फिल्म के मुख्य पात्र, बहुत माय डियर आदमी। जखनी भेटत गला मिले, हाथ मिलावे के, तू कुछ करबी, भाई तू मिथिला के छी, मिथिला के राजा छी, तू कुछ करबी, तोरा में दम छौ। बात करे ने हमरा, उनका पता चले कि बात करे हमरा से तो उनका पता चले, तू एते बढ़िया से छी, सब किछ, तू पते न चले छै जे तोहर नेपाली में कमी कमजोरी छौ के। तऽ हम कहलियै, मैथिली नेपाली दुनू हमर अपन भाषा छियै। मिथिला हमर माँ के भाषा छै, हमर भाषा छियै। नेपाली हमर राष्ट्र के भाषा छै, देश के भाषा छियै। दुनू भाषा हमर छियै। बहुत प्यार से, बहुत बढ़िया से। हुनका शायद अंतिम फिल्म छियै, सुनील थापा सर के अंतिम फिल्म छियै यो। बहुत से ई फिल्म स्पेशल छै हमरा लेल। ओकर बाद डायरेक्टर रणधीर श्रेष्ठ, आबे के बहुत मन छलै, काम के अते प्रेशर, लास्ट टाइम में अते प्रेशर होइ छै 10टा चीज के, नहीं आबऽ पड़ल। हम कहलियै, हम जेबै, हम अकेले भी हिम्मत करके, हम कुछ साथी सब, भाई सब, सब लेके हम जैसे फिल्म प्रमोशन पर टूर में निकले छियै। आइ एहिठाम हमरा बहुत केओ नहि चिन्है छियै, शायद काल्हि से चिन्हबै, परसू से और बढ़िया से भेंट हेतै। हम बारम्बार जेबै, मिथिला नगरी एबै, तऽ हम सदैव ई कहब जे ई फिल्म हमर फिल्म नहि छी। हम अभियो कहै छी, ई फिल्म हमर नहि छी। आब हमर अगाडि दिन केना होतै? ई फिल्म चलतै तऽ हम दोसर तेसर फिल्म करबै, दोसर तेसर फिल्म करबै, तब जाकऽ हमरा देख कऽ भऽ सकै छै मिथिला क्षेत्र से बहुत केओ कलाकार और हिम्मत देखेतै, हिम्मत देखा कऽ आगा एतै। जरूरी नहि छै मुख्य पात्रमे, बहुत पात्रमे आबि सकै छै। अभी हम गनल चुनल पात्र छै जे नेशनल लेवल पर फिल्म खेलै छै मिथिला क्षेत्र से। तऽ ओहिके लेल जे छै ई फिल्म चलऽ पड़ल। ई फिल्म चले लेल हॉल में सब केओ जाके देखऽ पड़ल ई फिल्म, है ना? मोबाइल पे देख कऽ अथी करला सब बात, बहुत बढ़िया फिल्म छै, बहुत बढ़िया ये फिल्म छै, हॉल में नहि देखला पे हमर नामो निशान मिट जेतै। एक तऽ हमरा ई फिल्म बहुत दिक्कत से एतऽ तक पहुँचली। दोसर तेसर फिल्म करे के लिए, अपना आप के स्थापित करे के लिए भी हमरा फिल्म लगातार करऽ पड़तै। ओहि के लेल अहाँ सबके साथ, अहाँ सबके सहयोग बहुत जरूरी छै हमरा लेल। तऽ ई फिल्म को जते हेतै, अहाँ अपन फिल्म समझ कऽ, भाई के फिल्म समझ कऽ, बेटा के फिल्म समझ कऽ, अहाँ सब अपनो थिएटर में जाके देखबै, सबके देखेबै, साथी भाई, इष्ट मित्र, सर छिमेक सबके देखेबै ई फिल्म। और ई फिल्म के जते सकबै ओते सोशल मीडिया पे प्रमोट कर देबै, शेयर कर देबै, गीत सब छै, रील्स सब बना के शेयर कर देबै, जेना होतै। एते कहैत हम अपन दुई शब्द एते अवलोकन से लंबा हो से। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। ताली मारल। बहुत बहुत धन्यवाद अशोक आर्य जी।